आस्थाक महापर्व छठिके आइ पहिल दिन छी, मतलब पहिल दिन अर्थात अर्घक पहिल दिन, और सौझका अर्घ जे छै से प्रायः अपन समापनके दिस जा रहल छै। और चूँकि हम दिल्लीमे छी और ई जे दृश्य छै ओ राष्ट्रीय राजधानी क्षेत्र दिल्लीके विपिन गार्डनके छै, और एहिठाम जे छै से हजारोंके संख्यामे मैथिल विपिन गार्डनमे रहै छथि। नहि सिर्फ मैथिल, बिहार और खासकर पूर्वांचल, पूर्वी उत्तर प्रदेश, जतऽ ओहोठाम आब छठिके बहुत हर्षोल्लासके संग जे छै से मनायल जाइ छै। तऽ एहिठाम जे छै से विपिन गार्डनमे जे हिसाबसँ धूमधामसँ छठि मनायल जा रहल छै, और हम अपन कैमरामैन रविके कहबनि जे कैमराके कने पैन कऽ कऽ जे छै से बाहर जे देखाबै जे आखिर कोन तरहक जे छै से लोकमे हर्षोल्लास या फेर लोकमे जे छै से आस्थाके महापर्वके प्रति जे छै से जुनून देखल जा रहल छै। चूँकि दिल्लीमे अखन साँझ कनेक जल्दी भऽ रहल छै, ओहिसँ ओहिके कारण ई छै जे चूँकि दीपावलीके बाद जे प्रदूषणके स्तर जे छै ओ दिल्लीमे बहुत बेसी बढ़ि गेल छै, ताहि लऽ कऽ स्मॉग जे छै से दिल्लीमे बहुत बेसी भऽ गेल छै। और हालाँकि समय अखन ओतेक नहि भेलैए, लेकिन तथापि जे छै से लोक आबि रहल छथि, जा रहल छथि, और छठिके जे उल्लास छै ओ निश्चित रूपसँ सिर चढ़ि कऽ, माथ चढ़ि कऽ लोकपर बाजि रहल छै। तऽ हम बात करबाक कोशिश करब, हमरा सङ्गे किछु छठि व्रती छथि, अहाँसँ आग्रह करब कि कने आगाँ आबि जाइ। चूँकि अपने पानिमे ठाढ़ छी, नारियल लऽ कऽ, और ठण्ड से लागि रहल अइ, तऽ छठिके की महत्व छै से हम अहाँसँ जानऽ चाहब। आस्थाके पर्व छै, एहिमे बहुत भक्ति जुड़ल छै, ओहिसँ बड़का पर्व हिन्दूके धर्ममे नहि मानल जाइ छै। ई एकरा निर्जला कहल जाइ छै। प्रायः 36 घंटा जे छै से अहाँ सब एहिमे निर्जला रहै छी, तऽ की कतेक कतेक कष्टकारक होइ छै? या घंटा नहि, 24 घंटा पहिले, ओहिके बाद 36 घंटा। 24 घंटा होइ छै खरनाके, ओहिके बाद जे छै कंटिन्यूसली 36 घंटा होइ छै, और एहिमे कोनो फर्क नहि पड़ै छै कि खेलहुँ कि नहि पेलहुँ। ज़्यादा अखन एनर्जी ओतबे अइ हमरामे जतेक कि पहिले होइ छल, कोनो खास फर्क नहि पड़ै छै ओहिके बाद। हँ, की की लाभ जे छै से अपन आत्माके शुद्धि और स्वच्छताके प्रतीक मानल जाइ छै। निश्चित रूपसँ स्वच्छताके परिचय जे छै, स्वच्छता चूँकि हमरा सब जे मैथिल छी ओ निश्चित रूपसँ हमरा सब गाछ वृक्षसँ लऽ कऽ तमाम ओहि तरहक चीजके हमरा सब पूजा करै छी, जाहिसँ कतहु ने कतहु प्रकृतिके संरक्षण जुड़ल छै, या फेर ई कही जे एहन तरहक जे चीज जे हमरा सबके चारू तरफके जे वातावरण छै तकरा हमरा सब बढ़िआँसँ राखि सकी, ताहिमे एकटा लोक आस्थाके जे पर्व छठि छै ओ कतहु ने कतहु बहुत बड़का जे छै से ओहिके परिचायक छै। आउ हमसब बात करब, और हमरा सङ्गे किछु आओर छठिव्रती छथि, हुनका लोकनिसँ हम जानऽ चाहबनि जे अहाँ छठि कतेक कतेक दिनसँ अहाँ छठि कऽ रहल छी? हम 4 साल अइ। 4 साल जी। तऽ ई लगातार अहाँ 4 सालसँ पानिमे ठाढ़ भऽ रहल छियै, केहन तरहक मनोकामना छलै से हम जानऽ चाहब? छलै हमर संतानसँ सम्बन्धित, जे संतान हमर सकुशल रहै, इएह निवेदन छै छठि परमेश्वरीसँ। चूँकि आस्थाके जे छै से महापर्व एकरा कहल गेलैए, और ई खास कऽ अपने सब ओहिठाम होइ छै जे ओना उगैत सूर्यके तऽ सब प्रणाम करै छै, लेकिन हमरा सब डूबैत सूर्यके जे छै से प्रणाम कऽ कऽ ताहिके बाद फेर उगैत सूर्यपर जाइ छी। एहिके पाछाँ की छै, किछु अपने कहबै? अब एहि तऽ दुनू उगैत सूर्य आ डूबैत सूर्य दुनूके प्रणाम कयल जाइ छै, किएक तऽ ई तऽ निश्चित रूपसँ ई एकटा एहन तरहक लोकक आस्था छनि, एहन तरहक जे छै से एकटा लोकमे विश्वास छै कि अहाँ छठिसँ, छठि परमेश्वरीसँ या फेर सूर्यदेवसँ जाहि तरहक चीज अहाँ माँगब ओ निश्चित रूपसँ जे छै से अहाँके प्राप्त हेबे टा करत। और हम फेरसँ एक बेर कैमरामैनके कहबनि कि अपन कैमराके एक बेर आओर अहाँ पैन करी, और पैन कऽ कऽ अहाँ कनि मूव होइत चली, आगाँ आगाँ जे छै से कनि आबैत रही, ताकि हमरा सब जे छै से औरो घाटपर जे लोकसब छथि हुनको सबसँ जे छै से हमरा सब किछु बातचीत करबाक कोशिश करब। चूँकि बहुत बेसी भीड़ छै और एहि भीड़मे जे छै से हमरा सब कोशिश करब जे आओर केओ गोटा जे छथि से हम चाहब जे कनेक एक रति कने अहाँ सब साइड दी हमरा। और देख रहल छी जे कोन तरहक जे छै से एहिठाम आस्था और हर्षोल्लासके संग जे छै से लोक छठि मना रहल छथि। कने एक रति कैमरा अहाँ पैन करी और जे भीड़ छै ओहि भीड़के सेहो देखाबियनि। चूँकि हमरा सब गाँवमे एहन तरहक छठि देखै छलियै, लेकिन गाँव जे छै से कतहु ने कतहु आब शहरमे बसै छै, चाहे ओ दिल्ली होइ, कोलकाता होइ, एना कि दिल्ली कोलकातासँ अगर बाहर जायब तऽ गुवाहाटी असमके जे इलाका छै ओहोमे छठि जे छै से बहुत आस्था और हर्षोल्लासके संग मनायल जाइ छै। लेकिन दिल्लीमे कहल गेल छै, चूँकि दिल्लीमे ततेक बेसी विहार भऽ गेल छै जे हर जगह अहाँके गाँव नजरि आयत, हर जगह अपन घर नजरि आयत, तऽ अपने सब देख सकै छी जे कोन तरह जे छै से एहिठाम लोकक भीड़। नरेश भाई, आप यहाँ से काउंसिलर रहे हैं लगातार, उसके बाद अभी स्थानीय एमएलए हैं। छठ जो है चूँकि एक विराट पर्व का शक्ल ले चुका है, आप सरकार में हैं तो क्या सोचते हैं छठ के विषय में? देखिए, मैं अभी अब जैसे मैंने बताया कि पूरी दिल्ली के अंदर उत्तम नगर विधानसभा दूसरी विधानसभा ऐसी है जो दिल्ली सरकार की तरफ से सबसे ज़्यादा आर्थिक सहायता किन घाटों को मिली। 18 घाट हैं हमारे उत्तम नगर विधानसभा के अंदर और कोशिश है हम जहाँ जहाँ भी इस बार छठ पूजा के आयोजनों में गए हैं तो उन हर जगह हम कह रहे हैं कि अपनी समिति को रजिस्टर्ड कराइए और अगली बार दिल्ली सरकार के अंदर जो भी बेनिफिट्स दिल्ली सरकार दे सकती है उन रजिस्टर्ड छठ घाटों को दिल्ली सरकार देगी। जी, कुल कितने छठ घाटों को इस बार आप लोगों ने मदद किया है? पूरी दिल्ली के अंदर लगभग शायद 350 के आसपास है और उत्तम नगर विधानसभा के 18 छठ घाट हैं जिनको। चूँकि छठ एक ऐसा पर्व है जिसमें हम डूबते हुए सूर्य को अर्घ दे के फिर उगते हुए सूर्य को अर्घ देते हैं, 2 दिन का ये पर्व है, तो क्यों ना, चूँकि आप सरकार में हैं तो दिल्ली सरकार 2 दिन की जो है वो सार्वजनिक छुट्टी दिल्ली के अंदर कम से कम घोषित करे, इसके लिए कोई पहल करेंगे आप? देखिए, 1 दिन की जो छुट्टी दिल्ली सरकार करती और अगली बार कोशिश है कि हम दोनों दिनों की छुट्टी, एक दिन पहले दिन फर्स्ट डे और सेकंड डे, दोनों दिन की छुट्टियों के लिए हम दिल्ली सरकार से मांग करेंगे। अपने सब दिल्ली में जे दिल्ली के विपिन गार्डन चूँकि एक मैथिल आ पूर्वांचल बाहुल्य एरिया है, एहिमे एतेक बढ़िआँ छठिके आयोजन करै छियै, कतेक मुश्किल या फिर केहन तरहक जे छै से चुनौती अबै छै या फिर कोन तरहक तैयारी रहै छै समितिके लग? प्रारम्भमे तऽ बहुत तरहक समस्या भेलै, कियाकि ई छठि आस्थाके महापर्व है, लेकिन एतऽ अयलाके बाद बहुत लोग एकरा अन्यथा मजाकमे लेलथि, लेकिन आइ पूरा देशके अन्दर शायद कोनो एहन धर्म कोनो एहन लोक नहि छथि जे आइ छठिके लोक नहि मानि रहल छथि आ तमाम लोक आब हमरा सबके पूर्वांचलके छठिके शुभकामना दऽ रहल छथि और आब सब तरहसँ सब लोग एहि पर्वमे सम्मिलित भऽ रहल छथि। तैँ आब हमसब देशके राजधानीमे ई विपिन गार्डन एक्सटेंशनमे एतेक हर्षोल्लाससँ मना रहल छी, आब हमरा सबके लेल बहुत नीक। जो अपने यहाँ के बिहार, पूर्वी उत्तर प्रदेश या खासकर पूर्वांचल जिसको कहा जा रहा है, बड़े आस्था बड़े धूमधाम से आप लोग मनाते, क्या कहेंगे इसके विषय पर? इसके पीछे ये है कि दिल्ली में सब मैं चाहूँगा कि आप भोजपुरी में, चूँकि अपनी जो मातृभाषा आपकी है, आप उसमें बात करें। दिल्ली में सबसे पूर्वांचल के संख्या बा, एकरा चलते पहले दिल्ली में बढ़ावा ना मिलते रहे पूर्वांचल के। पूर्वांचल ज़्यादा रहला के चलते जितना एने के नेता बढ़े या पूर्वांचल के नेता बढ़े, बढ़ चढ़ के इनमें हम लोग मदद करता लो, योगदान करता लो। एकरा चलते हमने के बहुत से उत्साह मिलता, बहुत हमने के ऐसे आगे इच्छा भी जागरूक होता कि माने सब मिल के कही जाओ। कैसन अनुभव रहे जे मैथिल बाटे, भोजपुरी बाटे, बिहार से बाटे, यूपी से बाटे, तो कैसन लगता? बहुत अच्छा लगता, हम सब मिल के करते जा, कोनो प्रकार का हमने के दिक्कत नहीं के आवत, कोनो प्रकार का बाधा नहीं के आवत। ये पूर्वांचल चाहे भोजपुरी होके या मैथिली होके एकजुट हमने के हो गइल बन जा, एकजुट होकर हमने के पूजा करते। सुबेदार साहब, एठन मतलब धूमधाम से जे छै से अहाँ सब छठि दुर्गा पूजा के आयोजन करै छी, केहन अनुभव छै छठि के लऽ कऽ खासकर? हम सब एहिठाम पूर्वांचली बहुल लोग सब निवास करै छी, तऽ जाहिर छै जे धूमधाम से हम सब पहिने से आदि छी जे छठिके प्रति हमरा सबके बहुत विशेष लगाव अछि, जुड़ल छी हम सब। छठक छठ महारानीके महिमा विशेष रूपसँ बुझै छियनि, ताहि लऽ कऽ हमरा सब बड्ड अपना जे स्तर रही पूजा करबाबऽके से बिहार से भी अधिक उत्साहित रूपमे एहिठाम भऽ कऽ हमसब मनबै छी। एहिमे कोनो कतहु